तब राजा तोरा भुट्टा उट्टा समटा गेलो? ना, हमरा अभी खेते में लागलो छै। अभी तोरा खेते में लागलो छौ? ए हमरो जा रहल छियै खेत यार, देखबै कि कतना गो काम होले नहि होले, देखबै भुट्टा उट्टा छिलले छै कि नहि कोने। यान रे पिछुआ जाइ छै केने। चलो ने जाइ। हाँ हाँ या हैं ई आवाज कोन चीज गेले? पादल उधर की रे? हमे के जान गेलियो ई छोड़बे पादले हत हम। ये पादलके तही से कहलिए एते देरी से महकी रहलो छै केने, तोही पाद रहल एते देरी से। हैं हमरा नाम नहीं लगेबो ना त अच्छा बात ना है, तू नहीं विश्वास हो तो चेक करी ला सुनी के। हैं वह सब काम करिए रे, हमें सुंघिए, हैं सुंघिए के लगैए के पादले छै की रे? आदमी छियै एठा 3 गो, हैं ये तीन हम ने से कोई पाद नहीं हेते रे, एनाही महकी रहल रे। तो कहै छै हमरो नाम नहीं लगे तब हमे पादलियै एठा। हैं की रे तो देह हाथ चोरबै छै, तो पादल ना की रे? तो ही पादल हमे ये बीचो में चिलर मारा सब न। आबरी देखबो, आबरी जांच करबो, ध्यान में राखबो कि के पादे छै आबरी, समझल ना? चल चुपचाप जा रे। चलिए आ जल्दी, यहाँ साँझ पड़ी गेलै, खेत घूमि उमि के फेर घर जेबै। ए देखै छै सब पत्तन धरले छै, अभी जौन के कोई पते नहि छै। तनिटा देखी लै छियै जौन आबै छै कि नहि आबै छै। यहाँ पर बैठी बैठ। यार कब तक भुट्टा ई सब छिलैतै? हैं बाप रे, लागे छै ज्यादे पेट खराब भए गेलो छै, एक बार आरो दै लए पड़तै। अबरी पकड़ल हन रे? हैं अबरी पादल हन तो? हैं नहीं जाबो पड़े छै उन्ने हटी खेले ले, वही रास्ता पादला पादला आबि रहल छै, उन्ने हटी खेल जो। उन्ने जखनी से देखि रहल छै तखनी से पादी रहल छै, पादी रहल छै, जाउ ना हटी खेल। आवाज पिछुए से आ रहल छै तऽ तब के पादी रहल छै? आँय लागे छै मरी उरी खाइ के छै जेना। अबरी फेर आवाज एलै। आँय बम्बई से लोग आबै छै एहिठाम पादल की रे? आँय ई 3 गो लोग छियै एहिठाम, नहि ये पादि रहल छै, नहि हमे पादै छियै, तहूँ कहै छै नहिये पादै छै, तब के पादै छै एहिठाम? अबरी कहो हम भी पादले छियै। की रे तोरा रास्ता पर से देखि रहल छियै, ओहि रास्ता पर फिर हे इन्ने 2 बेरी। आँय अबरी पकड़ल है ने, अबरी अगर जो झूठ बोलना है मारी के बर्बाद कर देबो। बोल कि तखनी से तोही पादि रहल छ? आँय बोल जल्दी से। भैया पेट खराब रहे, बोलिए कंट्रोल नहीं हो रहे तो धीरे धीरे गैस निकाली रहलो रहिए। देखलो बार बार हमरे नाम लगबे रहो। हाँ तब हमरा पूरा विश्वास रहो कि तोरहे पर कि तोही पता है हमें। चिलर मारा कहीं का तोरो अगर पेट खराब रहो, तोरा अगर पाद लागे रहो तो जाके कन्हन झरा फिर में जाके उन्ने आय एठा बीच में गंद फैला रहल रे की रे? तो बोल भाई तो कि हम ई पादी रहल नहीं, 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 भैया, नहीं, नहीं, हम नहीं पादी। हम हम नहीं, हम गलती नहीं। हम ई पादी। आय, जाय ना। चिलर मारा कहीं का पाते पाते दिमाग खराब कर देलके। हैं? हैं? देख लो चोर का दाढ़ी में तिनका।